हम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुसलमान भाई को मैंने सलाम किया हूँ और हिंदू भाई को जय हिंद नमस्ते करके बोलता हूँ। और मुझे फ़ख्र है कि मैं उस मिथिला की धरती से मैं आता हूँ, मिथिला की धरती के रहने वाला हूँ। जते मिथिलावासी हमर वीडियो अहाँ सब देख रहल छी, ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। हमरा बहुत गर्व है छै कि मिथिला के धरती से हम जन्म लेलहुँ हैं। मिथिला के धरती के लोग के हम आदर करब, मिथिला के पहचान दिलायब। जते हिंदू भाई मुसलमान भाई सभी को अल्लाह ताला ज़िंदगी सलामत रखे, सब भाई के उम्र में उम्र दराज बनावे। क्या कि अहाँ सब जिंदा रहब तब अहूँ सबके देख कर हम जिंदा रहब। अहाँ सब नहीं रहब तो हम अकेले मनुष्य दुनिया में रह के की करब। हिंदू भी भाई छै, हम भारत के वासी छी, भारत में रहे वाला छी। सब मिलजुल के हम सब एक रहब, अहूँ सब एक रहू। लड़ाई झगड़ा नहीं करू आपस में। ओ विवाद छै, नेता सबके अपन काज छै हिंदू मुस्लिम करैके। हमरा अहाँ के एक मिलके एक कैटेगरी पर चल के अहाँ सब अच्छा बन के रहू। हमरा ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करू। अहाँ पढ़ते अहाँके शिकायत करके हमरा किछु फायदा नहीं मिलत आ नहि हमर शिकायत करके अहाँके किछु फायदा मिलत। एहि लिए भाय बहिन जते छी सब हमर इज्जत आबरू छी, हमर बहिन छी, हमर माय छी। अहाँ सब अच्छा बन के रहू। कोई हिंदू मुस्लिम करैके जरूरत नहीं छै। अल्लाह करे कि अहाँ को लंबी उम्र दे, अहाँ के दुआ से हमरो लंबी उम्र दे, हमर माय बाबू के दुआ से अहाँ सबके भी लंबी उम्र दे, अहाँ के माय बाबू के दुआ से हमर सबके उम्र लंबी दे, अमल अच्छा दे, करतूत अच्छा दे। अहाँ सब मिथिला के रहे वाला छी तो हमर कमेंट बॉक्स में लिखू और अच्छा से अच्छा अहाँ सब सपोर्ट करू। हम मिथिला के रहे वाला छी। अहाँ जते लोग अल्लाह के बारगाह में दुआ करू तैयो कमे छै। अहाँ सब लेकिन ठीक ढंग से रहू, मेल मिलाप से रहू। अहाँ से हमरा झगड़ा करके किछु फायदा नहीं मिलत। हम एक मनुष्य छी, हमर बाल बच्चा मनुष्य छै, जीव छै, ओकरा आदर करियो, अहाँके आदर हम करब। अस्सलाम वालेकुम।